राष्ट्रपति द्वारा नागरिकता विधेयक फिर्ता भेजला बाद गठबंधन आ मधेश केन्द्रित दल सब विरोध में उतरल छै। सोम दिन जसपा, लोसपा, जनमत पार्टी, कांग्रेस के संगे नागरिकता विहीन सब ठाम ठाम में विरोध प्रदर्शन कयलक अछि। एहि क्रम में जनकपुर धाम के जनक चौक में जनता समाजवादी पार्टी के नेता तथा कार्यकर्ता सब राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी के पुतला दहन कयलक अछि। ओ सब राष्ट्रपति विद्या भंडारी विरुद्ध नाराबाजी करैत पुतला दहन कयलक अछि। जसपा के नेता तथा कार्यकर्ता सब राष्ट्रपति भंडारी के राजीनामा सेहो मांग केने छल। ओ सब राष्ट्रपति के अपन मर्यादा में रह सेहो सुझाव देलक अछि। ओ सब नागरिकता सँ वंचित भऽ दुख भोगि रहल लाखों युवा के भविष्य आ जीवन संग व्यवस्था करे कहैत राष्ट्रपति से एहन कदम उठाओल गेल पर विरोध जनौलक अछि। विरोध प्रदर्शन जे है अपनेके जे राष्ट्रपति जे छथि ओ अहाँके एकटा एहन काम केलकै जे जनताके जे जनता द्वारा निर्वाचित सरकार, जनता द्वारा जे निर्वाचित संसद छै, जे राज्यसभा होइ या प्रतिनिधि सभा, दुनू सभासँ पास भऽ के जे विधेयक, जे नागरिकताके विधेयक जे अहाँके एक हजारो लाखो मधेसी जनता एहि देशमे जे है से नागरिकतासँ वंचित छै, बहुत दुःख काटि रहल छै, समस्यामे पड़ल छै, ओकरा लेल जे है से अहाँके जे जाहि संसदके द्वारा निर्वाचित राष्ट्रपति छथि ओ ओहू जे ओहि सबके लतियाके ओहिके जे अपमानित कऽ के ओहि संसदके अपमानित कऽ के जे आइ जे नागरिकता विधेयक फिर्ता केलकै ओ एकटा बहुत बड़का असंवैधानिक कदम छै। ओ एकटा लोक अहाँके राष्ट्र विरोध प्रदर्शन में जसपा के नेता सब लाल किशोर शाह, जितेंद्र यादव, नवीन यादव लगायत कार्यकर्ता नेता सब सहभागी भेल छल। रवि दिन राष्ट्रपति दुनू सदन से पारित भऽ चुकल नागरिकता संबंधी विधेयक प्रमाणीकरण नहि कऽ कऽ फेरसँ प्रतिनिधि सभा में फिर्ता भेज देला बाद चौतरफी विरोध भऽ रहल छै।